एगो बात बुझलियै? कथी? आइ हम स्कूल गेल छलियै पढ़ैमे, पढ़ै ला नहि तऽ कथी भेल छलै कहितो हमरा लाज होइ छै। कथी कह ने, कथी भेल? ककरो कहबी नहि ने? नहि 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 कहू। आ एकटा छोरी हमरा कथी कहलकै साथ जाओ। कथी? तोरे नाम कहि दै छै, कैलाकि हम सब दिन आबै छी, तोरा देखै छियै ने बगल के, तऽ तोरे टा कहै छै। नहि कहिया दोसर के। हँ। ऐसे बैठिया। हँ, बैठ। कोइ नहि ने आबै है। आइ पढ़ै ला गेल छलियै कहे ने के के कह ने के? ओ रेखा, जकरा जे दिन हम साइकिल चढ़ा के आनै छलियै, तू बकरी चढ़बै छली, तोरा देखा देलियौ। हँ। ओ रेखा। कथी कहै छलै? कहै छै एकटा बात कहबौ। कहलकै कथी? कहै छै एकटा घरमे एकटा I love you छलै, I miss you छलै। I love you छलै घरवला, I miss you छलै घरवाला। हम कहलियै तेहन वाला गप छै? कहै छै हँ। कहै दुनूमे झगड़ा भऽ गेलै, I miss you भागि गेलै घर छोड़ि। कहलियै घरवाली घर घरे छोड़ि कऽ भागि गेला? कहै छै हँ, I miss you भागि गेलै घरवाली, तऽ बचलै के? कहलियै कि ओहो मतलब हमरा पूछै छी, कनि दोसर आदमीसँ पूछी जकरा नहि छै, हमरा सब कुछ खास छै। कहलियै I love you, फटाक से हमरा कहै छै I love you two. ये कहि देलकै, बाते छोड़ि दू ने। तब कहलियै सात सौ, तऽ कहै छै 700 I love you two. तब कहलियै एते घुमा फिरा के कहै वला गप छलै, तुरन्ते कहि दिअ पड़ै ने I love you. तऽ हमहूँ तऽ वएह दिन अहाँके साइकिलमे बैठे तरुआ अहूँ दिया एकरा कहि देने छलियै। हम कहलियै कि वएह छै, ओकरा तऽ हम कहै छलियै गो, बुझलियै ने? ए, कथी करै छी गै? कुछो करै छै, तू के छी से? तू नहि चिन्है छी हमरा? नहि। गै, अते कोरोना वायरस आयल छै से नहि बुझै छी? नहि, नहि बुझने छियै। तू कोन तू के छी? न मास्क लगेने छी, न बकरी लगेने छी, देखी तऽ हमरा सब कोइ लगेने छियै। तू के छी से? तू हमरा नहि चिन्हली? नहि। तऽ देखी। ए दीदी। के छियै यौ चुगला छोड़ा गै? ओहि टोल के छियै, हमहूँ नहि चिन्है छियै। ओना तऽ हम आबै छै बकरी चरबै, तू चलि आबै छै साइकिल लऽ कऽ। ए देखिए, अपनो लगाबिहे आ बकरियो के लगा दही। बकरी के कथी लगतै? बकरियो नहि घोसरि जेतै ने कोरोना वायरस। हाथ में लगा झूलै छै, झूलै छै आबै ई छियै। ई लगबै वाला छियै नाक में मुंह में। ए तोरी माते, दिन से बुझै छलै हम टोपी लगाइ छलियै, चश्मा लगाइ छलियै, अनंग के अनंग के अनंग के। आब कथी लगेबै गा? ई कोरोना वायरस चलै छै, कोरोना वायरस। करना हम नहीं करेंगे। नहि, बकरी के लागि जेतै, बीमारी छियै। बीमारी छियै तऽ कहै छै हँ। करना करना। हम कहै छै कथी करऽ पड़तै गा? कुछो करऽ पड़तै कथी कहै छै? कुछो नहि करै, लगबा पड़ै छै मात्रे। लगऽ पड़ै है। हँ। देखै छियै। की कहै छै बाजार में मुंह में लगबै छै, कपार कपार में लगबै छै, मुंह में लगबै छै, केहन लोग छै, चुगलो से ओहि कता दै छै। ए तोरी में मुंह में लगबै छै? हँ। हँ। नाक में लगबै छै, नाक में, नाक में। एक बेर मुंह में, एक बेर नाक में। तऽ मुंह आ नाक दुनू में। दुनू में। हँ। कनि पकड़ू तऽ हे, दोसर के मांगि के आनने छै की करब? अनंग के लगबे है। हँ। कोना छी रे बौआ रौ? बौआ। माइक में लगे ओ बौआ, केना? फलनामा भैया हो, चलि गेल, बढ़िया करल। कतऽ कहाँ से हिल छै हाथी के तऽ हाथ में हिलबै के जब मुंह में लगा, नाक में लगा, तू तो देखै मुंह नाक में लगेता है। अथी बारे में नहि पतियाइ छै। हँ बौआ, सुन, बड़ी बढ़िया बात छै। बकरी सब ठीके छौ ने? बकरी सब तऽ ठीके रहै। बकरी के कथी हेतै? बकरी देखै छियै चरै छै, हैया एकटा हैया एकटा हैया एकटा एहि साइड। सुन न। हँ। बड़ी अखन गजब के बात भए गेल छौ। गजब के बात भऽ गेल छै। सारा दुनिया वएह मे मंडरा तऽ- रहल छै, मंडरा रहल छै, लागै छै खतम भए जेतै, एहन बला बात छै ओ। रौदो उगल छै, केना के दुनिया खतम भऽ जेतै ग? टीवी में देखै छियै खाली कोरोना। टीवी मे? कोरोना वायरस चलि आयल छै एकदम। कोरोना वायरस? हँ, एकदम कोरोना वायरस चलि आयल छै। कि कोरोना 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 corona कथी छै, कहबी तऽ ने कोरोना कोरोना। सुन, सुनै छियै चाइना में बड आदमी जैसा खाइत रहे ने, जेना एच I V virus होइ छै वायरस, तहिना लबका किसिम के कोरोना वायरस चलि आयल छै। कोरोना वायरस चलि आयल छै? हँ। तऽ ओ तऽ ओ मुँह में एना लगबऽ पड़तै। हँ, पूरा ई कोरोना वायरस छै ने, तऽ पूरा दुनिया उड़ि रहल छै, तऽ ई मास्क लगाना चाही सब दिना। एकरा मास्क कहै छै? मास्क एना कऽ लगाना रह, घर से ओते नहि निकले कहै छै। सबके मास्क लगाना चाही। अहूँ लगा लिअ, लिअ, लगाओ, अहूँ लगाओ, मास्क लगाओ। आ भात जब खेबै तऽ हाथ धोइ कऽ मात्रे खेबै। ओते भीड़ तऽ भाड़ सब दिन हम एना छै। के घरे फिरल जाइ छी तऽ एना के मटिया लै छै हाथ तब जाइ छै भात खाइ लए। मटिया के नहीं बोला से साबुन पानि से एकदम 4-5 मिनट लगातार एकदम दाबि दाबि के साबुन पानि से। हाँ बुझली ना। ले अच्छा बढ़िया जगह पकड़ी चरा बुझली ना। ये कोरोना वायरस से बच कर गया। हाँ, मास्क बच कर लगा रहबे, के हाँ।